एतऽसँ व्यू देखियौ श्यामा माइ मंदिर के, ई शानदार व्यू आबि रहल छै। घंटा के साइज देखियौ, ई एना कऽ कऽ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ हम आबि गेल छी दरभंगा, दरभंगा श्यामा माइ मंदिर के कैंपस में छी हम अखन। तऽ चलू समय बर्बाद नहि करब, व्यर्थ नहि बीतऽ देबै समयके। अहाँ सबके सीधा श्यामा माइ मन्दिरके दर्शन करबै छी और कैंपस देखबै छी। क्यों श्यामा माइ मन्दिर हुए सामने देखा गेल है और ई सामने वाला पोखरि छै और लाल वाला मन्दिर श्यामा माइ मन्दिर छनि, जे गोटा आयल है हुनका बुझले हैत। और ई सामने दोसर मन्दिर छै। चलू पहिले ओते मन्दिर पर लऽ चली, तकर बाद सब चीज देखायब। मंदिर के नजदीक पहुंच गेलहुँ हँ एकदम, अंदर लऽ चलै छी। कैमरा अलाउड छै कि नहि अलाउड छै से याद नहि हमरा, देखै छियै। मंदिर के सामने चलू, अंदरो लऽ चलै छी। भीड़ काफी छै, देखियौ। कोशिश करै छी जे आगूसँ लऽ पाबी। दोसर कोनासँ हम एंगल लै छी, एतऽसँ नहि बनि रहल छै एंगल। छोट मूर्ति सब सेहो छै। देख सकै छियै वएह छोटका मूर्ति और ई श्यामा माई के मूर्ति छनि सामने। पुजगरी जी अपन काज कऽ रहल छथि, दुनू पंडीजी। लोक सब भक्तगण सब पूजा पाठ में। और इम्हर नवेद काटि रहल छथि बालक। परिक्रमा सेहो कऽ दियै की? परिक्रमा, परिक्रमा कऽ कऽ सेहो देखा दी जे लोक सब कऽ रहल छथि मंदिर के चारो तरफ, तऽ हमहूँ कऽ कऽ देखा दी परिक्रमा। देखियौ ई मंदिर के चारू तरफ देखियौ, भैया पूरा लऽ चलै छी। ओतऽ लिखल छै अगरबत्ती न जलाए, सिन्दूर यहाँ न लगावे, लेकिन लोक सब करबे करथिन। अगरबत्ती तऽ नहि जलाबै छै ने, सिन्दूर तऽ लागले छै। कोनो बात नहि, अपन अपन आस्था छै। ई पूरा परिक्रमा जे छै, मतलब परिक्रमा मतलब भेलै चारू तरफ गोल चक्कर, से हम लगा कऽ अहाँ सबके देखा दै छी। देखियौ पूरा गोल चक्कर भऽ गेलै, एक चक्कर एतऽ कम्प्लीट भऽ जाइ छै एहिठाम। हँ, एतऽ देखियौ हवन वाला जे छै अगरबत्तिए जरि रहल छै पूरा, अहिना कऽ कऽ छै। अहाँ सबके उतरि कऽ सेहो हम देखाबै छी, मन्दिरके कैंपसके सेहो देखा देब। ई हमर भोग काउंटर छै, ओहो देखाबै छी। ई अहाँके छै जतऽसँ अहाँ प्रसाद लऽ सकै छी, श्यामा भोग काउंटर, ई प्रसाद लैके छै। रेट सेहो लिखल छै, जिनका जते लैके होइ छनि, 1 किलो, आधा किलो, 250 ग्राम टोटल। और ई दोसर मंदिर छै सामने, अहियो के अंदर हम कोशिश करै छी लऽ चलै छी अहाँ सबके। और लोक सब बैसल छथि सेहो। ई दोसर मंदिर लक्ष्मीश्वरी तारा देख लै छियै हम अन्दर जाकऽ एकरो बना दै छी जे भऽ पबै छै से। ऊपर जेना एलाउड नहि छै की ताहिसँ बनतै ने। श्वरी तारा एम्हर पंडीजी सब पुजगरी सब पूजा पाठमे लागल छथि। लक्ष्मीश्वरी तारा मंदिर सामने काफी पुरान छै। ई सब बिल्डिंग अहाँके दरभंगा महाराजा टाइमसँ बनल छै। यूज कर सकै छी। तऽ आओर एकटा आओर किछु रहि गेलै, ओहो देखा दै छी। घंटा छै एतऽ अहाँके काफी पैघ सनके, ओहो हम देखा दै छी अहाँ सबके। देखियौ एगो श्यामा माइ मंदिर हैया छथिन, ओहिके सामने छै। ई घंटा देखियौ, घंटाके साइज देखियौ काफी पैघ छै। आओर ई छागर बुझाइए बलि प्रदान लए आयल छै। आओर एम्हर एम्हर अहाँके हम पोखरिके देखबै छी नजारा। सामने पोखरि छै, मैयाके हैया मंदिर छनि, तऽ मैयाके मंदिरके सामने पोखरि। एहिमे बोटिंग आब शुरू कऽ देल गेलैए। बोटिंग मतलब जे ओ प्लास्टिकके नाव कहियौ अपन सबके भाषामे, जकरा अंग्रेजीमे बोट कहल जाइ छै, ओहिपर लोकसब घुमै छथिन। एहिसँ किछु ने किछु पैसा अबै छै, रेवेन्यू जनरेट होइ छै, जे डेवलप करैमे हेल्प करै छै। ई अहाँके 4टा बोट इम्हर लागल अइ, एकटा हुए अहाँ देख रहल हेबै लोक सब घुमि रहल छथि, एकटा हुए घुमि रहल छथि आ एकटाके कोइ ऊपर चढ़ा देलकै। ई पूरा कैंपसके अहाँ सबके हम देखा रहल छी। या मंदिर छै आओर इम्हर हम छी। ठीक छै, ई बिल्डिंग सब जे छै से काफी पुरान छै, बहुत काफी पुरान छै। पिलर सब देख सकै छियै, मतलब बहुत बेसी पुरान। खाली दरभंगा महाराजे बनने छथिन। एकटा हैया हनुमान जी सेहो आबि गेला पानि पियै लए बुझाइ आयल है। देखियौ हुए पानि पीबै लए जा रहल है। देखियौ ओकरा घाट पर देख सकै छियै, सामने देखा रहल है। पानि पियै लए एलियै कि नहाय लए एलियै, लग जइयै हम। पानि पियै एलैए, देखियौ पानि पी लेलकै, भागि गेलै। देखियौ कते फ्री भऽ कऽ घुमि रहल छै, कोनो दिक्कत नहि छै, जबरदस्त। तऽ अहाँ सबके श्यामा माइ मन्दिरके दर्शन करेलहुँ हँ हम पूरा। एक बेर पुनः हम अहाँके पूरा कैंपसके तरफ घुमा दी। ई छै पूरा श्यामा माइ मन्दिर दरभंगाके कैंपस। जँ डूबऽ लागब तऽ बचैके उपाय ई जैकेट वएह छै जे फ्लोट करैमे मतलब दहायमे मदद करत, डूबब नहि। ई एना कऽ कऽ छै पूरा। देखै छियै लोक सब घुमि रहल छथि अपन। एम्हरो अनलहुँ हेँ, एम्हरो मन्दिर छै एक दूटा। कोना परसँ जे श्यामा माइ मन्दिर हम अहाँ सबके देखायब ने, सब व्यू बड़ सुन्दर अबै छै। एतऽसँ मन्दिर बड्ड नीक देखाइ छै। उल्टे मुँहे चलऽ पड़ि रहल अइ हमरा दुआरे। चलू देखबै छी। एम्हर देखबै कैंपसके हालत कनि गम्भीर छै, साफ सुथरा रहबाक चाही, किएकि बहुत नोन जगह छै, लेकिन पता नहि किया नहि छै साफ सुथरा। ई श्यामा माइ मन्दिरके जस्ट अपोजिटो एकटा मन्दिर छै। रुद्रेश्वरी काली जस्ट अपोजिट हैया श्यामा माई, हैया श्यामा माई मंदिर के जस्ट अपोजिट में रुद्रेश्वरी काली के अंदर तक जेनाइ संभव नहीं छै, तऽ एतहिसँ देखाबै छी सामने। ई बिल्डिंग काफी पुरान छै भऽ गेल, मतलब बहुत बेसी पुरान बिल्डिंग छै। सब दरभंगा महाराज बनबेने छथिन। कैंपस ओहि तरहसँ मेंटेनेंस नहि छै जते प्रसिद्ध छै ई। देखियौ एतऽसँ व्यू देखियौ श्यामा माइ मंदिरके, ई शानदार व्यू आबि रहल छै, बहुत बढ़िया व्यू आबि रहल छै। तऽ एतहि आब हम श्यामा माइ मन्दिरके जे छै दरभंगा श्यामा माइ मन्दिरके व्लॉग अन्त करै छी आओर उम्मीद करै छी जे अहाँ सबके दर्शन हम करबा पायल हैब श्यामा माइ मन्दिरके, माँ श्यामाके। तऽ वीडियोके बेसीसँ बेसी आगू शेयर कऽ दियौ ताकि जे लोग बहुत दिनसँ दर्शन नहि कऽ पेला है ओहो सब दर्शन कऽ लेथिन। आओर मधुबनी दरभंगामे शायदे कोइ हेता है मधुबनी दरभंगा जिलामे जिनका श्यामा माइ मन्दिर दरभंगाके बारेमे पता नहि हेतनि, तऽ कड़कड़ा कऽ दियौ शेयर ताकि सब गोटा दर्शन कऽ पबथिन। जय मिथिला, जय मैथिली।